गाड़ी बंद करिया तऽ बहुत खेला ई सब हमरा आरके हमरा लगा देने छै। अच्छा घर में बैठी ना ए, घर में हट खोल हमरे घर हमरे टेंशन दए देने छै। देखै छी एकोटा बोलै छै अखनी बहरा छ। हमरे घर हमरे बोलऽ पड़ै छै। देखी तऽ के छियै बारे भोरे भोर खट खट करते के के छियै? कखनी एलियै आंटी? ए तू की बजै छी जे भोरे भोर खटखट? नहि, हम कहलियै दोसर आदमी छियै, दूध तूध वाली हेतै। हमर गाड़ी हॉर्न देलकै तोरा आरके बुझली कि नहि बुझली जे घर पट्टी आबि रहल छै? सुतल रहियै। आउ ने आंटी भीतर। कथी लए एते गरमायल छियै? जहिया आबै छियै अहाँ तहिया गरमायले आबै छियै। गरमायल केना आबै छै? गरमेले छी तोरा आरके दिमाग खराब हमर कए देने छी। हमरो आर केना गरमाय के देने छियै? छियै? आंटी नमस्ते, गोर लागै छी। कखनी एलै या? अखनी एबे करलै, हमरा किया ने गेलियै? ई के छौ? के छियै? कनिया छियै। कनिया? हाँ। ई तोहर कनिया छौ? तोरा नहि था छी कनिया छियै? हमरा की था मालूम तोहर कनिया छौ कि घर वाली छौ? हमरा एहिसँ मतलब ई नहि ने छै। हम जतऽ एलियै तऽ से काम हमर जल्दी तुरंत फैसला कर। कोन काम छै? भीतर एबै तऽ अपने घरमे बाहरमे ठाढ़ भए कऽ बात करै छियै। हमर जते ई 12 महीना भए गेलै। 12 महीना? 12 महीना एक साल भेलै ने हमर भाड़ाके। 12 महीना भेलै? एक साल भेलै। ई अगहन सालसँ बेसी भए गेलै, 13 महीना भए गेलै। भाड़ाके पैसाके एको पैसा सुनवाह नहि करै छी, दिनमे नहि लगा रहल छी। चल हमर घर खाली कर, पैसा ला घर खाली कर। पैसा हम नहि आबै रहऽ छै देब। देबै आंटी, भीतर आबू ने, कथी लए बाहरमे हल्ला करै छियै? आंटी आरो बाहर में हल्ला करै छै। हमर घर छियै तऽ हमरा बाहर में हल्ला केनाइ कोन, भीतर में केनाइ कोन बराबर छै। चाय लोक बनबै छै, सब चाय सुनै पी ले छै पी की। लिअ हम ने आंटी, एहन आबू चाय ने। नहि पियै छी। भीतर आबू ने आंटी। आबू ने आंटी, चाय बनबै या छी, बौआ चाय बनबै छी। दिमाग के हमर खराब कए देने यऽ। नहि, हमरा लग चाय ताय नहि बनाबू। हैं? हम नहि पियब चाय ताय। पानि आनू ने, चाय नहि पीते तऽ पानिओ आनू, गरमायल छै। हम नहि पीबै चाय, नहि पीबै पानि। हम चाय पानि पी के आयल छी घर से। आंटी एना नहि गरमाबू, हमहूँ बुझै छी अहाँके हमरा भाड़ा दिअ पड़तै, बुझलियै ने? कहिया देबी? 12 महीना भए गेलै, एक साल। एते दिन बर्दाश्त केलियै ने। बहुत बर्दाश्त पानि केलियै पी तोरा। लिअ कनी। हम पानि तानि नहि पियब हमरा। आंटी अरे पानि पी लिअ ने, पानि तऽ पी के जाउ ने हमरा दुआरि पर से। एना एलियै तऽ घर बुझलियै, घर अहींके तोरे छी। दुआरि छियौ। ना तऽ घर तऽ बुझै छियै आंटी के छियै, लेकिन बैसल छै ने। हमरा एहि घर मे कते खर्च छै, केना केना के हम ई घर बनल छै हमर। आंटी हम अपना घर कते तू काटने छै हम तब ई घर बनेने छी। कदी फ्री में बनेने छै? लोक के लागी फ्री। कते सर सफाई रखे चाय के देखे केहन हम से घरे उठे छै, सब कुछ कए लै छियै हम। सर सफाई हटो ना राखनो रहै। आंटी नमस्ते। खूब खुश कखनी रह। एलियै? अखनी एलियै। हे, की भेलै सबके? कथी करै गेलियै? की भेलै, हम तऽ अहाँके बात पर ने हम एहि सबके माने राखल यऽ। हाँ। नहि ने हम राखितियै। नहि, नहि, हम तऽ नहि। अहाँके हम चिन्हलहुँ हम छी। जे एकटा अहाँ कते खानदान घरके छै, कते हाँ। विचारू घरके। अहाँके हमे बुद्धि ज्ञान अहाँके सब व्यवहार देख कऽ हम कहलहुँ राखि राखू। ए आंटी पुछि कऽ अखनी धरि 12 महीना भए गेलै, एक साल ई अगहन टपि गेलै, अखन तक एकोटा भाड़ा नहि देने छै। आ एहि सबके हम आयल छी घर खाली करबै लए। आ 2 महीना के देने रहियै ने भाड़ा, पठेने रहियै ने। कनि पूछल ऋण भाईजी के। कनि ऋण कर्जा भागल छै ने आंटी, ताहि दुआरे। ओहि ऋण कर्जा के हम जिम्मेवारी नहि लेने छै। हमरो ने घर में तंग तरह उठल छै, हमरा टेंशन में छै। एकटा बेटा हमर पटना में, एकटा बेटा हमर अमेरिका में पढ़ै छै। हैं? अहूँ सबके बुझना चाही ने। पैसा भेजऽ पड़ै छै ने हमरो। तऽ हम एहि घरमे जते रहै पहिने घरमे लगत लगा देलियै। आब घरे से निकल के हम धिया पुताके पढ़ेबै? बाहरमे छै हमर धिया पुता। एकटा विदेश में छै। घर जे बनेना छै तऽ मतलब एहि सब एकर तऽ भाड़ा दिअ पड़त ने। पड़ै छै सबटा। पड़त ने। अरे इहो सब गलती करै छै, टाइम पे पैसे नहि दै छै। टाइम पर पैसा दै छै भाईजी, यौ किसान के बेटा छियै, आब धान तान। गाड़ी में हम तेल दिए तऽ हम ड्राइवर के तलब तीरै छियै दरमाहा, आ तब हम लए के आबै छियै। कथी एकर हम कनि खबासी गछने छियै एहि सबके। बात दोसर महीना से नहीं रुकते, हम पाई पाई के सबटा हम दे देब की आंटी? घर खाली कर, घर खाली कर, हम ओते हाँ नहि। खाली करे ए चल निकाल घर से सब चीज। अहाँके हम मुँह देख के हम छोड़ि देने रही। कनि टाइम दियौ, एक दू महीना। हाँ, हमरा दुई आब हम एक दिन के टाइम नहीं। अच्छा, एक महीना का टाइम दिए ना आंटी हम। एक दिन के नहीं देब हम, महीना छोड़ि दियौ। हम बात जाइ नहि छी व्यवस्था हमरा। करब करते ना हमर हे, हस्बैंड। सुनू आंटी, एकरो के 15 दिन के मात्र टाइम दियौ, हम जिमा लै छी। कहू तऽ अहूँ ने एखन 5 बरस भए गेल हमरा घरमे। हाँ सही गप छै। टाइम बाबूजी अहाँ पैसा पठा दै छियै हमरा, कहियो अहाँके फोनो टा करऽ पड़लै हमर पैसा पठा दियौ? नहि, नहि। अहाँ कहै छियै पैसा उठि गेलै, मगर हम पैसा पठा दै छी। हाँ सही गप। ओकरा तऽ जागीर सब। आ ई खेला ऋण आ पटेला नीरनका घरमे सुतै छै आराम से, कहै छै कि हे आंटी, बापो हर लागे केरा। घर में बैसल छै तऽ एके बेर एहन तरीका नहि हे? हैत। अच्छा। की कहती, बहुत झूठ बोलैया मतलब। दीदी। एतेक मांस मास। दीदी। हाँ। बा, हम तखनी से फोन कर छियै एकदम से, कते किचक जगह हल्ला कर छियै एकदम से। बा ओ भगवान, जना माछ बेचै छै घर में, की होइ छै नहि होइ छै, एकदम से शोर। आ ई बुढ़िया दूध देवा छै, भगा ली एकरा घर से जल्दी। की देखियौ। छै बर्दाश्त करे वाला? नहि, नहि, तखनी से बापे बोली देखियौ, हमरे घर, हमरा घर में बोली। ए मुकर जल्दी कर हमरा सामान जल्दी निकाल। ए रुक ना गे, ई नहि चिन्हलकै। हम नहि आइ खाल खाली करबै हम। ई घर के मालिक छै तोहर। ए, घर से खाली करबै घर के। आबै छी और घर सुनगा खाली देबै। खाली नहि करबै नहि हम। बुझलक किछो ए मुकर जते सामान छै घर के खाली कर। मांग न। हम चल निकल हमरा घर से। मैया। निकल हमरा घर से। हे हे, नहि बुझलक, हमर बहिन भर भर आयल छलै। मैया, हम फोन करै छलियै ने तऽ अरे बहुत हल्ला करै ई तोहर घर वाली छौ। अहाँ चुपू, अहाँ भरेदारनी छी हमर। हाँ हाँ छियै। ई घर वाली छौ, ई के छौ? ई तोहर के छौ? ई एकर बहिन छियै। हमर बहिन। एको ती बहिन में बहिन में फेस मिलै छ? ए, देख, हमहूँ हमरा बात छै, कथी? बात छै तऽ केना हम छाड़ू छै, अथी छै, बकनाइ छै। तऽ के छियै? अनपढ़ नहि समझी हमरा से, बुझलै? आंटी, कथी नहि मिलै छै? ओ गोर छै, हम गोर छै, तऽ कथी नहि मिलै छै? केना मिलतो? तू छी एकर घर वाली, आ ई के छी? हमर बहिन छै की। साइर भेलै। नहि लगै छौ बहिन जकाँ। हमर साइर जीजाजी भेलौ। छियै ई। तोहर मने एहि घरमे जे आयल रहियै, अहूँ रहियै ने, हम पुछलियै तऽ हम तऽ जानै छलियै जे ओ ठाकुर छियै। हाँ हाँ। इहो ठाकुर छियै। हाँ। फेर ई के छियै? हमर पंडित छियै, सुनीता पंडित। सुनीता पंडित कहू मिललै? आब अहीं नहि, सोचियौ। नहि मिललै। मिललै बा फरक पड़ि गेलै ने? छै। दूटा बात फरक पड़ि गेलै। नहि, सुनू ने, कहै छी आंटी। अरे तोरी। एकर बाप जे छै ने, हँ, दुईटा बियाह करने रहे, एगो ठाकुर संग हँ, एकटा पंडित एगो संग। पंडित संग। तऽ ई अपन माय के नाम से नाम राखि लेलकै आ ई ए। अपन माय के। तब दूटा निकलल बात ने, हँ। पंडित आ ठाकुर। हाँ। देखियौ। तऽ पंडित आ ठाकुर से तऽ हमरा मतलब नहि छै। तऽ कथी से मतलब छै? हमरा पैसा से मतलब छै। हमर घर के पैसा ला आ नहि तऽ घर खाली कर जल्दी। ए मुकेश, की ताकै छी? बेर खाली कर। ई की कहलकै? दूध वाली, एकरा उठौना दूध भेटै छै। नहि बुझल। हमरा मोल दूध नहि भेट रहल छै। हे? हैं? हमरे घर में रहना, हमरे घर में सुख केनाइ खेनाइ आ उठौना दूध। मैया, तोरा आ सोना दूध के नहि हार। हमर दूध ओते पठा क्षमता देबौ। हमरो छलै हँ कि ओ, अहाँ पुछियौ तऽ दीदी से। टका हमर जेबे नहि करै छै। हमर का हे, की कहत? एना ताकू ने, मांस मांस जे आनत ने ई सब तऽ धोखा थोड़ी अहूँ खाइ दीदी छी। सम्हारे के जगह में बिगाड़े छै हाँ। बुढ़िया के। नहि नहि, हम अहूँ ने रहलियै, कहलहुँ ने, अहूँ ने 5 बरस रहलियै हमरा घरमे। हाँ। कहियो हमरा बोलऽ पड़लै एक टका पठाओ हमर भाड़ा वाला? चाह आबै छै इतना घर पीटी अथी करै ला। अहाँके मुँह देख कऽ ईमान दऽ ककरा राखल जाइ सब पैसा काम। दियौ, ओते हम नहि बुझै छियै, अहाँ आरके हमरा रखने छी। खा दोसरे रहू, गरीब छै हमर घर। दीदी हे, फ्री में भेटै छै। शांत कर दियौ, अहीं लेबै, अहीं पर विश्वास करैया, सब पैसा दए देबै। आइए हम एक के सुई क्या के घर से निकलब। नहीं तऽ अपन घर खाली कर सबटा। हाँ। 15 दिन में नहि देलियै तऽ की करब से अहाँ बुझियौ। तऽ घर खाली नहि करा नहि, हे देबै। दए देबै, करतै व्यवस्था जाकऽ। कहि दियौ। हँ, तऽ हम 15 दिन के टाइम लेलियै हमर। माँ के चढ़ि कऽ खा गेलियै। फोन करै छै, सोचियै यौ, कतौ देखै छै लोक कहै छै हैया तो एना सुनू ने, तोरे एकरा तोरे भाड़ादारी सब हमरा देखला छठ ने और भागल नुका रहल। तब भेलै। तब भेलै, आ जब ओहि रोड पर जे हम पकड़ि कऽ घैंच कऽ आ कहऽ लगियै तऽ कहू अहाँ अहूँ। कहितियै ने हमरा केने कहलियै। हाँ सही बात छै कि ने? हाँ हाँ हाँ। तऽ हम अपना घर पर ने हम दशा करबै। आइ लेबै तऽ लेबै तऽ हमर घर खाली कर, जल्दी खाली कर। ई तऽ और हमरा बर्दाश्त नहि कर। हमरा कहलकै दूध वाली छी, एना उठौना दूध खाय वाली। आंटी एना सुनू ना। एतऽ भाड़ेदार के पैसे ने जुमे छै, उठौना दूध खाय छै। आ मुर्गा मोसा खसी मोसा ई निकालि देबो। ए, चल घर, ए, मुकेश, चल घर खाली कर। की ताकै छी? बैठ। आंटी। हॉस्पिटल से भरना भए के एलियन ताहि दुआरे दूध उठौना लगा देन से 15 दिन के खाली। ए तोरा एते दुख छौ। हमर बेटा अमेरिका में एकटा पढ़ैया, एकटा पटना में पढ़ैया, एकटा विदेश में पढ़ैया, ओकरा कतऽ से देबै? ई मकान बेच के देबै? तऽ हल्ला कर मकान बेच पैसा के फेर तऽ हमरो करना हल्ला देतो हमर बिना दू पैसा। देतो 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 कहिया देतो? अबे हल्ला करू तऽ देबा। आंटी हमरो दुख सुख बुझबै ना, अहाँके घर में एकटा फैमिली के जगह छी हम। 1000 के तेल हम ओना से गाड़ी में भरै छी, 1000 के एना से भरै छी, तब हम गुरुजी के हम तलब दरमाहा तिरै छै, कनी कम भी पड़ै छै हमरा। दीदी अहीं समझा दियौ, हम देबै अहाँके 15 दिन के टाइम। ठीक छै, हम अहाँ आरके 15 दिन के टाइम मैया के बेसी पैसा छै, कने दिना रुकिए जेतै तऽ की हेतै? 15 दिन के टाइम देलू। बेसी छै तऽ कनी छीट ना फुरै छै, तऽ बेसी छै तऽ बेसी हमरा खर्चो छै कि नहि छै? दया माया नहि लागै छै हमरा, नहि छै तब ने एते दिन से नहि दै। ओहि दुआरे हम अपना दियर के घर नहि देलियै। कथी द्वारा? 2 पैसा हमरा भाड़ा आयत, हमर धिया पुता बाहर बाहर में पढ़ैया, भाड़ा निकलि जायत तऽ हमरा असर नहि पड़त। पैसा के चिन्है छियै अहाँ तऽ? सब चिन्है छै आइकाल्हि पैसा, सबसँ बढ़ि कऽ पैसा से बढ़ि कऽ कुछो नहि छै संसार में। तोरा मांगने छोड़ि दियौ। हमरा 15 दिन के टाइम दिअ, हम जतऽ से ततऽ से व्यवस्था बुझलियै। सबटा निकल, हम ताला लगेबै एहि घर में। हम अथी अहाँ अपन कोठली के अथी काल्हि हम ताला मारबै यार, हम नहि रहत। कतऽ जेबै कहू तऽ? आब 81 से हमरा के निकालि देबै तऽ कतऽ जेबै? तुरन्ते देतै कोइ भाड़ा हमरा? हैं, 1 महीना के टाइम दै छै मुकेश, कानूनी रूप से 1 महीना सब के टाइम कबाड़ दै छै। लगने रह दही, ताला लगा सबटा घर में। 15 दिन में देबै? भाड़ा देतै तब ताला खोलिए। एना सुनू, 15 दिन में देबै? हाँ हम देबै, कहबै व्यवस्था करबै, जतऽ से ततऽ व्यवस्था सामान। ठीक छै, हमर 12 महीना से ई व्यवस्था करै छै साल भरि। एक महीना फोन के सुन आ। 1 महीना में दए दै आ छी। ई दूध वाली। 15 दिन के लेतै तऽ हम जोगाड़। हम एकरा लागी दूध वाली छै, घर से निकाल ल। ए चल निकाल के। सुनू ना। सुना, घर नहि से निकाल ल। चिन्हलकै आंटी, अहाँ तते हल्ला करै छियै टाइम ने, देलकै या, 15 अगल दिन में ई बगल सब के नहि सब देतै, लोग हमर बुझा देबै। जेतै। 15 दिन छोड़ि इज्जत नहि छै, एते कसि के हल्ला करै छै। 15 फेर बाजै छी तू? नहि बजू ना अहाँ, बुढ़िया के तऽ अहाँ सुनिया के और अथी करि देलियै। 15 दिन के छोड़ टाइम दए देबै, हम दए देबै। देखियौ 15 दिन में जब पैसा अहाँ कहलियै ने, हाँ। एकटा अहाँ ईमानदार आदमी अहींटा छियै एहि रूम में, और कोई नहि छै सबटा। हमरो आरके बेईमान नहि छै। अहींके पैसा मुँह राखै। देख के हमे नहि सबसँ हम बात केने छियै, नहि सबसँ हम आब हम करीब बीमार पड़ि जब गेलियै। 15 दिन के चुप खातिर हमरो भीतर की हाल 15 है? दिन के भीतर में हमर पैसा नहीं जात तऽ अहाँ के कोठा में ताला लग जात। ए चल मुकेश, ले छोड़ दे, 15 दिन छोड़ दे, रख दे ताला, चल हाँ गाड़ी। 15 दिन के भीतर में नहीं जात तऽ अहाँ के रूम में ताला लग जात। हेतै हेतै। चाय पी लिअ ने आंटी। चाय नहि पीबै? नहीं हम चाय पीना छे, चाय चाय हम पिया लगी हम बुढ़ियाइए जा। ए चल गाड़ी हाँ। कते खतुरनी बुढ़िया छै, पैसे टा के छै। अते दूर में सब जानि गेल हेतै। सब जे ओहो तऽ नीके बात कहै छै ने। कते लोग आबैत रहै, सुनू, 15 दिन के टाइम लेलियै, 15 दिन में दए दिअ पड़तै, नहि तऽ हमरो रूम में ताला मारि देतै, से बात बुझै छै? एकरा 2 टा के चलती भए छै, एकटा तऽ बोझ रहै, एकटा अपनो बोरा के बोझ करि देलकै। ई 1 किलो लिपस्टिक लगायत, 1 किलो ई लगायत, हे ई स्नो पाउडर, हे ई फेस वॉश। देखिए हमरा बोझ कहै छौ दीदी, देखिए। पैसा कमबै छियै महीना के कते दै छै? एकटा बात कहू, कते कमबै छियै? 11 से 12 हजार कमबै छियै। रूम के भाड़ा लागै छै 5000। आ 2-2 टाका ई मांस खेबै, ई माछ खेबै, ई अलग वेराइटी खाइ छै, ई अलग वेराइटी खाइ छै, कहू तऽ। खाली अहाँ नहि खाइ छी, खाली हमरे पर दोष दैत रहै छै। हटो खेना की लगबै छै? ऐसनो पूरा आइकाल्हि के नहि लगबै छै? नहि पूरा सकै छै तऽ कथी राखना छै तऽ? वएह घर पटी छै ने, जे एते दिन बर्दाश्त केने छै, दोसर आदमी कोइ ने बर्दाश्त करत। हे एना कहै छी विदेशो चलि गेल, के नहि छै विदेश दिशा? अपने अपने में झगड़ा झांटी। जेबै तऽ ए, 50,000 60,000 हम महीना विदेश हेतै जेबै ने। आ तू दुआ बहिन एहिठिना की कहै छै, तऽ हमरा सिनेमा दुनू हॉल जना में रहबै ने। फिल्म देखै लए। मिलके अहाँ चलि जाउ ने विदेश। ठीके बात तऽ कहियौ दीदी। से नहि जेतै, आना नहि घर छै में 12 दीदी, हजार बात कमेतै। सुनियौ। महीना के 50-60 हजार रुपया एतै, 70 हजार तक तो थोड़ी ने घर के भाड़ा रहतै। देखियौ हम अपनी से मान के चल कर कर्जा खेने छियै, तोहर कर्जा तहु तऽ नहि हमर खेने दीदी छियै। छै तऽ हम नहि जेबै। आयल हमरा छियै, एकेटा दीदी खम्हा छै। गाड़ि देलियै तऽ छओ गाड़बै महीना ने, से। यहाँ बिना जुची तऽ हमर हमर हम बहिन से नहि कहू, से हम कहि देलहुँ। अरे बाप रे बाप, एकर बहिन के नहि कही दही ने भाड़ा, तऽ बहिन के नहि, बाप के कही फोन करि के दै ले देतौ। देखी दीदी, ओना बजै छौ ने, आ हम जेबो तऽ जेबो ने। हमरा घर गाय जो ने, तू के कहै छै तोरा आबै लए? यहाँ बुढ़िया के और सनका देलकै। दिमाग खोर करै छी, पटा ओकरा जल्दी। से छोड़ि दियौ कि बात चलू, व्यवस्था करबै। बुढ़िया के यहाँ सुन गेल कहिया। धन दीदी आइ ने जे लाज बचि गेल से बुझि लिअ। आब इएह दीदीसँ अहाँ मुँह फुलेने रहै छै, एको रत्ती हमरा पसन्द नहि छै, एना नहि छै, ओना नहि छै। हेतै हम व्यवस्था, चलू ने करू, नहि हेतै तऽ कनि पप्पो से मांगि लेब हम। जाउ जल्दी, बात करै छियै। लिअ, लिअ। पप्पो से मांगि लै छै, दिमाग खराब करि देलकै दीदी। हे, अहाँके बहुत बहुत धन्यवाद यौ। हँ, हेतै। अहाँ सना घर पट्टीमे अगर घरमे कोइ एहन भरेदार रहै छै ने। हँ हँ देखियौ, हमरो मन नहि छै मैयाके ओहि आंटीके पैसा राखी, नहि दी, देबै, मजबूर छियै हमहूँ। अहूँ बुझलियै हमर भावना। हँ, राखलियै। बुझलियै। हम अहाँके 15 दिलसँ दिनमे अहाँके 15 दिन, एकरा हमहूँ 10 खाइत दिनमे हम देबै। पैसा देबै। अहाँ साथी हमहूँ दए देबै कनि। नहि, धन्यवाद जी। हेतै ने? चलू।